दरमाहा, मिलल दरमाहा, बहु लऽ कऽ जाइ छी हम गहना। मिलल दरमाहा, मिलल दरमाहा, बहु लऽ कऽ जाइ छी हम गहना। अरे हम गहना, मुझे बहू को संग रहना क्या कहना, मुझे बहू को संग रहना क्या कहना। लटकेना के सामान ले जाबिए, लिया टिकली, लिया ठोरंगा, ये। ठोरंगा लिया ये। ये लटखेना वाली, रुको रुको। हाँ राजा जी, क्या क्या चाहिए? क्या क्या चाहिए? हाँ। अरे टिकली के पात द द द द ओठ लाली। अच्छा। आ कनिया पहिरतै हमर काना के बाली। कनिया तो राजा जी पहनबे करेगा, कब मेरा वाला ले लीजिए ना मंगलसूत्र। धुर छोड़ा मंगलसूत्र के। अरे टिकली के पात द द द द ओठ लाली, कनिया पहिरतै हमर सोना के बाली। और की की लेबे ये? मिलल दरमाहा। अच्छा। मिलल दरमाहा, ओए होए। कनिया ल लऽ कऽ जाइ छी हम गहना। अच्छा। आहा, हम गहना। अच्छा। आ मुझे कनिया को साथ रहना क्या कहना, मुझे बहू को संग रहना क्या कहना। बड़ा नीक गाबै छियै राजा जी। जल्दी सन दऽ दिया ना। ले लो त दियो ना, एकर पाई त देबे। अरे ओठलाली नहीं है? हाँ ये सब कुछ है, ये लेबे ना? कौन लेबे? ये आइ दरमाहा उठेलिए बुझलियै? हाँ। आ उएह दरमाहा के रुपैआ से अपना बहू के शौक सिंगार के सामान लऽ जाइ छियै। एहिमे साड़ी सब लऽ लेलियै, चूड़ी सब लऽ लेलियै, बुझलियै? अच्छा अच्छा, दै छी, रुकू राजा आ जी। नहि यऽ तऽ छोड़ि दियौ ने एखन। नहि, नहि, सब छै। एहि के कते रुपैआ भेल? 20 गो रुपया। बुझियौ 20 गो कथी के देब, 10 रुपया लिया। चलो कोई बात नहीं, पहला बहुनी के राखू। छलै। चलो चलै छी हम। लटकेना के सामान ले जबिए, लिया ठोरंगा, लिया गोरंगा, लिया। कहाँ गेलू ये? माइगे रखै छी, आबि गेलखुन, आबि गेलखुन। ठीक छै, रख। ये की करै छी ओतऽ? से तऽ खाना पीना बनबै छलै हन। आउ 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 ने। एम्हर आउ, की एम्हर आउ। बात? अहाँ लए किछु सामान हम लेने अयलहुँ। हमरा लग किछु सामान ले लियै? हाँ, हाँ। लऽ लियै यै? देखियौ ने, देखियौ ने, अहाँ लए चप्पल नहि छल अहाँके पैर में, टूटि गेल छलै, तऽ चप्पल लऽ लेलहुँ। देखियौ, पसन्द यऽ? गे दाय, गे दाय, कते सुंदर चप्पल छै। माय गे, अहाँके पसंद बड़ नीक है ये। आ ओतबे नहि ये। कथी? ई देखियौ, देखियौ। कथी छै ये? अरे ई अपने देखू ना। गे दाय, गे दाय, डर कस होइया। गे माय गे, हम लगेबै तऽ कते नीक लगतै, साड़ी पर बैठा के जे लगेबै तऽ। माय गे माय, हमर माय के देह पर बड़ नीक लगतै ई साड़ी। आ बनारसी डिजाइन छै ये। सही बात। आ चूड़ियो सेटे है, चूड़ियो सेटे लगै। नीक लगल? पसंद आयल? बड़ नीक है, बड़ नीक है। माय के जे देबै तऽ माय हमर खुश भऽ जेतै। आ ई देखियौ, अहाँ ला साड़ी जे लेलहुँ, देखै छियै, मोती वाला आइ गे साड़ी दाय, एकदम। आइ यै, हमरा ला साड़ी के माय। देखियौ, देखियौ। ये कते नीक लगे है, कते सुंदर साड़ी है। नीक लागैया ना? हाँ। आइ। कहि तो है कि तऽ बड़ नीक है। आ ये कते नीक पसंद कऽ ले छी अहाँ। आ ओतबे नहि ये, ई धरू ना, टिकली पता लेलहुँ। के तो आइ के दाय, दरमाहा वाला पाइ कहाँ? हाँ दू, जल्दी दे, लाओ ना। देखियो, 10,000 रुपया दरमाहा मिललै। जल्दी लाओ। बुझलहुँ? हाँ, हाँ। 5,000 के तऽ सामाने लऽ लेलियै, 5,000 बचलै तऽ कहलियै बाबूके दऽ दैतियै, खेती बाड़ी करे ना, ट्रैक्टर सबके जोताई सब उधारिये है, ओ बाबू के दऽ देबै तऽ अपन देख लेतै। छोड़, बाबू के दऽ दे कहा ना, बाबू के बड़ाइल दैला। आइये हम आगे दिल्ला नहीं सोचू, नहीं सोचू आगे दिल्ला, आगे जाके बाल बच्चा हमरा होत तोला जमा कऽ के नहीं राखू, तब बुढ़वा के दऽ दे कना, खेती बाड़ी करते। आ बुढ़वा के जे वृद्धा पेंशन मिले ओकरा कथी करते? ओ जोगा जोगा रख के खेते बुढ़वा घुसुर घुसुर। नहीं, ई पैसा हम जोगा के रखबै, अपना माई के हम दऽ देबै, हमर माई जोगा के रख लेतै। कहना बुढ़वा के पैसा दे, बुढ़वा के पैसा दे। एला रौ। हाँ बाबू, हाँ। ए, कथी ला सामान झपै छै कहीं? कथी ला सामान झपै छै? हम बुझै छियौ, दरमाहा तोरा भेटलौ हन। दर दर दरमाहा भेटलौ? हाँ। बाबू, दरमाहा कहाँ मिललै अखन? कहाँ मिललै? नहि जे मिललै ना। दरमाहा नहि मिललै तऽ फेर सामान सब कतऽ से एलै? आ तोरा हम कहने रहियौ क जे एकटा गंजी आ एकटा डोरिया पैंट हमरा लए जे सिया कऽ लेते लेते अइते, से लेलही? बाबू दरमाहा मिलबे नहि केलै तऽ हम की लऽ के अयतियै? छुच्छे छुच्छे हम हाथ डोलाइते एलियै घर। बुझियौ ये, तू हमरे ठकै छै, हमरे जनम तू हमे ठकै छै रे। बाबू ऐं? सही कहै छै। दरमाहा उठलौ तऽ तू रास्तामे गीत गबैत अबै छला कऽ जे दरमाहा उठेलियै हन, उएह बगल वाला खेतीमे ने हम मोथा उखाड़ै छलियै। ऐं? हमरे ठकै छै बुढ़बा तू। के कोना पता चलि जाइ है? हरदम कांधे पर होई, हरदम कांधे। हमरे जनमल हमरे चरबै है। हाँ, बाबू उ कोनो बात नहीं है कल अये सामान हम आनलू, सामान पर बाबू के सब कहे करै। अहाँके लग? बाबूजी सामान तू ही ने लेली अंदर महा वाला पैसा से। नहीं, हिनकर बेटा सामान कहाँ आनलकै? ई तऽ हमर नैहर से हमर माय पठा देलौ हन। उहे हमरा देखबै चुप छै। रहो। हाँ। कहाँ दू नहिरा से पठेलकै हन एकर माय बाप। ऐं? अरे हमर गौआ जे ट्रैक्टर वाला है तकरे से यहाँ के बाबू में खेती जोतबै है, जे अखन तक ओहि बेचारा के पानि देलकै हन जोतैया वाला के। ऐं? आ कहाँ दून जे सबटा सामान अहाँके लहिरा से अबै है। और नहि तऽ कथी? हमरा नहि सिखाब, सब बात बुझै छी दुनू प्राणी के। चुप रहू। सब बात बुझै छी। अरे कथी ला तू हो पिनकै छ एतेक? हो दरमाहा मिलतै 2-4 दिन के बाद, अखन नहीं मिललै हन, कथी ला पिनकै छ ओते? बौआ हे, जाओ, ओते जाओ, खेल नहि खेला। निकालू। खैर ओ सब बात छोड़, सब चपट के तू ही रख। हैं? या तू सब तऽ चंदलवा छ रे, जे हो हमर बुढ़वा पेंशन मिलै है सेहो रुपया छूट दे खींच ले छक। हैं? हमरा ई नहीं है बाबूजी तऽ हमरा ऊ नहीं है बाबूजी, आ से निकाल के दऽ दै छी। चाप के रख अपन तनखा, चाप के रख। ना, ऐ ना, कन्या। ना। कथी है? लाओ खेला खेला लाओ, कथी सब बनेली हन का? आहा, हे, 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 हे। सुनो थी हमर जा, वो मर जा, जाथुन जा। ना या गोर ने हाथ धोया के चल जाए चूल्हा लंग, उमर जब खाना पीना बनल छै ने। बुझियौ बुझियौ, हमर घर दुआर है हमरे ठेल के जे इधर कऽ देलियै। तो बिना गोर हाथ धोले चूल्हा लंग चल जेतै? ये जाथुन ना, गोर अच्छा, हाथ ठीक। धो के आथुन ना। निकालू निकालू। हां निकाले। पानि लऽ के अबै छी हम हाथ। ये अरे बाप। खाय ला लऽ के आओ जल्दी से। लऽ के आबै गोर छी। धोने अबै छी कल हाँ, पर हाँ। से। जल्दी हाथ पैर धुला आओ, खा ला तू। ई बुढ़बा जाबे गोर हाथ धो के अबै है ताबे फटाक से खाना निकाल के अपन सैक हम खिया दै छी आ दऽ दै छी घर में। ओइसे तऽ ई आँखि मारि कऽ बैठ रहत। कतऽ गेलै, कतऽ गेलै? कनिया कथी खाना बनौने छी? कथी खाना बनौने छी? दै छी हम खाइ लए, दै छी खाइ लए हम। लोले दै के देबै हम, लोले दै के देबै। खाना देबै खाइ लए ओकरा। रोज चलिए फटाफट पड़तै। देख ले, देख ले, सीधा बाहु बाहु आँखि में गिर जेतै, आँखि में गिर जेतै। यै। हाँ हाँ, लाओ लाओ लाओ। चुप बता, ओते बैठ के खा लू की? ओते बैठ के खा लू, बाहर नहीं निकले कहे। बाबू के जब तक- दलिया है। हाँ दै छियै ने, बाबू के देलियै, बाबू के देलियै, बाबू के पीछे पड़ो, बाबू धिया पुता है, बाबू के देलियै कन्या के। जाओ जाओ जाओ। हरदम बाबू बाबू करते रहे है। दुनू बाप बेटा से परेशान भऽ गेल छी हम, परेशान भऽ गेल छी। कनिया लाओ लाओ खाना। हाँ हाँ दै छियै, ओते रहू ने, ओते रहू। खाना दियौ, खाना। लाओ लाओ। अरे बाप रे बाप, मथाना पर जे है करिते धरिते एते बेर भऽ जाइ है। अकेले जे है पूरा थैर के गोबर करसी उठा कऽ माल जल के सानी गुड़ा लगा कऽ सब माल के धोली हन। पानी भरि भरि कऽ बाल्टी में। लो, हाथ ऊपर करो, हाथ ऊपर करो अपना। हाँ उधर। अरे बा। खा लो। जा। खा लो। कनिया। हमरा परेशान नहीं करो। देखियौ देखियौ, ऐं जेना कुत्ता के नहि फेंक कऽ दै है तहिना एकटा रोटी देलक हन, आ ओहो बुझाय है परसुका वाला बसिया रोटी। ई देखियौ ई देखियौ, ई दालि है, ई दालि में तऽ खाली पानी बुझा रहल है, पेनसुर्रा वाला दालि है, पेनसुर्रा वाला। देखियौ देखियौ देखियौ, की नहि बुझाय अहाँके? देख लियौ, देखै छियै? ई हम खाय वाला छी? ई अखने देखा दै छी हम। ऐ ऐ कनिया कनिया बड़ हमरा चिचियाइ छथिन, हुनका बाइ उठै छै, आँय चिचियाइ छथिन। रे बाइ हमरा ने उठैया, बाइ अहाँ के उठैया का? हमरा आइए ई कोन रोटी देलियनि? बसिया ई पशुका रोटी आ ई पेंसुर्रा वाला दालि। ई देखियौ त, ई देखियौ त, ई हम खाय वाला छी का? आइए त की करियै? की हम खा दिए मटर पनीर के सब्जी बना के खाइ ला, मटर पनीर के सब्जी बना के दे खाइ ला। हां रे भिन सरे जे उ जे है आ फूलल फूलल कोबी जे दऽ गेल रही से कोबी की भेलै? गेदा गेदा बुढ़बा के तो कोबी के याद है क्या? हाँ, कोबी के तो एगो के तरुआ तर के हम खा गेलिए आ दूगो नैहर पठा देलिए। अब हम की कहिया, की कहिया? ओ कोबी की भेलै? कोबी पिलुआ पिलुआ फेर गेलै, पिलुआ फेर गेलै। पिलुआ फैल गेल छलै। हमरा सिखबै छी? लौ लौ, हम पिलुआ वाला सब्जी खायब। ले फेंक देलिए ना। फेंक देलिए? हाँ, कोबी के फेंक देलिए। बाप रे बाप रे, तऽ कम से कम जे दाइलो भात कहाँ देखै छी? आँय, ई सूखल रोटी हमरा किया देलहुँ हन? आँय, भात बने तऽ की कहलियै? भात नहीं के। देखियौ, अखने हम देखलियै ने ओतऽ पर उ जे है दालि भात के टोकना रखल। यहाँ ताकत रहै छथिन, यहाँ ताकत रहै छथिन। हिनका की लगै छै? अपन स्या के बना के नहीं दुआ कनिके भात बनौली अपन स्या ला हम। ओ अपना सेला दालि भात तरकारी आ ऊपर से जे कोबी के तरुआ बना के दुओ दियौ आ हमरा सूखल रोटी आ ई पंछुरा दालि नहीं हे खाओ। खाय के खाओ छै है सब। हिनका खाय के छै त खाओ, नहीं त भूखले मर। हमरा ऐसा नहीं मतलब, नहीं मतलब हमरा। सेहा बात है। हाँ। सेहा बात है। ठीक है, ठीक है। ये हमर कमाई पर शिव जगन्नाथ है दुनू प्राणी। हैं आ से देखियौ, बुढ़बा के पंसुरा वाला दालि। रह तू समय, तू ही सब घर में रह आ खो या खेला। मरे दे हमरा, जाइ छी वएह बथाना पर, अपने बथाना पर जाइ छी का।